आज थम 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 थम, मैं नाचू आज थम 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 थम। हमर छठुल कहले छलै कि आइ अन्ना धोल से बढ़िया से टाप सुतला तो देबै, ताहि दुआरे आइ पूरा अंदला धोल सबके टाप सुतला तो देलियै है, सबटा के नीक के टाप सुतला तो देलियै। एको लत्ती डोल अन्ना में टकरा नहीं रहे देबै, एको लत्ती नहीं। हाँ बढ़िया के बहाल देथिए अन्ना के, पूरा धोल मोटे छलै है, पता नहीं कथी छलै उ डोल में से नहीं दान। आइ अच्छा से पूरा बहाल दै छियै अच्छा से। कनिया अच्छा से। ए कनिया। आ बाबूजी। की अरे भेल? कहली कि हम जे है एकटा पंचायती में जा रहली हन। अच्छा। हट, हट, हट। कथी एक भेल? नंबर के यहाँ जे अलबटा के अलबटे रह गेली का। हैं? माथा पर लोग झाड़ू रखै है। नाम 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 इनका माथा पर ते भूत डाल देनियन, भूत डाल देनियन। बुझियौ, हैं? हमरा यहाँ भूत झाड़ देलियै। रे कहली हम पंचायती में जाइ छी का बुझलियै? धोतियापुर। ताहि दुआरे जे यहाँ जे है गाय के जाकर पानी पिया देबै बथन्ना पैंट पर। किने दै छथिन? पैंट अच्छा दाथिन। अरे पैंट किने जाइ छियै का? तऽ पंचायती करे जाइ छियै हम, बुझलियै? ओ। तऽ गाय के बथन्ना पर जाकर पानी पिया देबै। ओ देते पानी पियाबे ते है? हाँ। तऽ हम तऽ दूध तुतती में पानी पिया देबै। तऽ ताहि दुआरे कहि देली हन, हाँ। हमरा पास टाइम नहीं है का। क्या बेर फोन एलै ओतऽ से पंचायती में जाय लए। अच्छा ठीक है। ठीक है? ठीक। चलै छी हम, चलै छी। ठीक है। बुझियौ। ओ तऽ आइ देते हमला तल तऽ पानी पियाबे ला न। हाँ जाइ छियै, देते पिया तऽ लदल होतै, पानी पिया दै छी, जाते जाते पानी पिया दै छियै। एक दिला तऽ पानी पी लेतै दे तऽ ओकर पेट भरि जेतै। एहि दिलात ते एक दिला पानी पिया दै छियै देते। जाइ छियै, हमर छछुल टहलतै कि देते पानी पिया दिबै दाते, ताहि दुआरे दे ला एक गिलास पानी लेलियै है। ले ले पी ले, पानि पी ले, ले ना। दे दैया, दे दैया, ई दे के खाली हमर मुँहे तोतै है। ई पानि नहि पीबी? हमरा बुझि पड़ै है कि थलबत बनाते नहि लेलियै, एहिमे चिन्नी मिला देबै, नेमो मिला देबै ने तब हमर देह पीतै। ले ले पी ले, ले ना, ले पानि ले लियो, पी ले ना। दे my, they my, ई तेहन दाय थेथल है। आँय बुझो तऽ पानिओ नहि पिए है। अच्छा कोई बात नहीं, थलबत बना के ला दै छियो, थलबत बना के ला के दै छियो। है। हमरा मालबो है। चलैया बदल थतनी। है रे, की कऽ रहल छियै अहाँ? आँय बाबूजी। हाँ। ए न कहलथिन रे कि हम जाइ छियै कतौ काज के पंचायती चलेला। हाँ। अहाँ दे के पानी पिया देबै। एक गिलास पानी लेलियै, बदल थतुआ पीबे नहि हे करतै। भगवान, हे भगवान, बाप रे बाप। आय दिमाग नहीं है अहाँके, दिमाग नहीं है। दिमाग बहुते या है। गिलास से पानी पीता बुझे तो ओकर मुंह कते बड़का है का? हैं? आ गिलास छोटका है, ओहिमे मुड़ी घुसिए दे ओकर जे पानी बाबूजी, पीतै। हिनका बुद्धि नहीं थान। देख के मतलब है कि थलवत बना के लेबे ना तब पीतै दे। बता छी सरबत लगा के। हैं? केना पानी पिए से अहाँके पता है? हैं? तऽ न पानी पिए। अखनी बताबै छी, अखनी बताबै छी पानी केना पियाबै गाय के। गिलास दिए फेंक देलथिन। कहीं पर नहीं बुझे वाली है ये हमर। कहीं पर नहीं बुझे वाली। देखियौ केना गाय के पानी पियाबै छै। हाय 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 हिया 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 हाँ हिया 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 हिया। बाप रे बाप। हट, हट। हुआ हुआ किया कहै छै अहाँ? आँय? ई कहै छथिन ताहि दुआरे। अरे हम हिया हिया करै छै तऽ हिया हिया न करबै कि हुआ हुआ करबै? आँय? धिया पुता नहीं कने लगै हे। जा, चुप। कोना लो ढंग के नहीं हाथी का। बाबू हमर कतऽ चलि केना गेलै? का बियाह शादी भऽ गेलै बेटा से नहीं जाय। ई देखा, ई देखा, ई ससुर पुतहु दुनू एतऽ पर ठाढ़ भेल है। है, की भेल गे? कथी ला कनै छी? हमरे मारले। मारलक? हाँ, हाँ, आरती उतारी एकरा मारती। हो तू पगला गेल, एकरा साथे साथे तू सनक गेल हकी। रे बौआ, एकरा दिमाग कम है तऽ हमेशा किया बात कहैत रहै छै मारत रहै तोरा छै गला में तऽ जे है ढोल जे बन्हा गेलो ढोल ढोल बन्हा गेलै कोनो काज के नहीं है की करै छह रे गेल छलियै पंचायती में हम हाँ। तऽ कहलियै कनिया जे हम पंचायती में जाइ छी कनि गाय के पानी पिया देबै हाँ। अच्छा एहि गिलास में एहि गिलास में पानी पीबै छलै गाय के बुझलही एहि गिलास में एहि गिलास में एहि गिलास में गई। बुझी खाइ छा भरि डिरा पड़ल रहै छी एहि गिलास में कहीं गाय पानी पिलकै हन हैं? बाबूजी कहले चले पिया वाला पानी तऽ पानी बाल्टी में पियाल जाए है गाय के एहिमे तऽ आदमी पिए है ना जानवर के बड़का बाल्टी में दे देखी पिए है देखी पानी पिए है कि ना पिए है देखी बाल्टी हैं? गाय के मुंह है एते बड़का या आ देलकनि गिलास में पानी पी बुद्धि कत बुद्धि कत गेल मोन तऽ करो धऽ के बढ़िया से कूट देतियो हैं? कहलियै कि बाबू कतऽ जाइ छह कहलियै 3 गो गेस्ट आ रहल है अपना घर पर तऽ घरे पर तऽ जा रहल छी आब हाँ तो चल ना ओकर तैयारी करबै ना खेनाइ पिनाइ के सब कुछ के व्यवस्था हाँ, करबै हाँ, ना चल। हलिए चल, गिलास चल। ले चल घर चल दिमाग से काज चल, कर चल। बाबू जेना जेना कहत तेना तेना करबै बुझलियै चलू चल बाबू चलू आइए दीदी हाँ कनिया कहू ना कतऽ जाइ छियै हमरा तऽ अहाँ बतेबो नहि करलियै आ सीधे बोलियै कि से तैयार होउ कनिया चलू अरे चलू ना जबै तऽ अपने देखबै कि कतऽ जाइ छियै मंगला बौआ तऽ जाइ छियै बुझलियै कहने छलै हन कि आबेला सब कोइ के कैला कुछो है से अरे ओनाहिते भेंट घाट करला ओ रहते बियाह शादी कोनो पर्व त्योहार तभिए लोक जाइ छै ओना नहि जाइ छै बहुते दिन भऽ गेलै ओकरा घरे गेला आ सच्चे में कहै छै अपना सबके घुमला फिरला भी बहुते दिन हो हाँ गेल छलै ना ताहि दुआरे कहै छै अभी गर्मी है ना बैठारी है ना तऽ कनि घुमि कऽ चलि अबै घर छी में रहल रहल मोन अकछ जाइत रहे सही बात कहै छौ दुनू दियादनी चलू आ घुमि टहलि लेब आ चलि आयब हाँ। नहि रुकब कऽ साँझे में चलि आयब दुनू उहे तऽ राति हो जाते एक, एक दिन रहियो जायब आ देखबै जेहन देखबै तेहन करबै कहली हन कि हमरा गाँव में जो छोरी भागि गेलै यऽ से की कहै छी कनिया हमरा नैहरा में बाप रे तते सीधा साधा छोरी छलै केकरो से मुँह उठा कऽ बोलबो नहि करै छलियै आब केहन सब भऽ जाइ छै से नहि जाय की करबै हाँ देखै छियै हमरो गाँव में हमर मामा के बेटी के बियाह शादी सब लगल छलै हाँ सब कुछ दहेज के सामान उमान पलंग उलंग सब कुछ किनल छलै आ से देखियौ भागि गेलै समझलियै ओ छौड़ा जे रहै आ ओ छौड़ा की करलै ले जाके आ दसे दिन रखलै तकर बाद मारि देलै बाप रे मारि दै छै तैयो नहि जीवन में डर होइ छै आइ काल्हि के छोरी सबके पता नहि की रखल है प्यार मोहब्बत कहै छै तै की में करबै देखियौ प्यार अपनो जान के मोहब्बत डर एहन है ना कि प्यार मोहब्बत में आदमी अंधा हो जाए से ने कहै छै कते कते कहाँ बाहर में लऽ जाके बेच लै छै तऽ छोड़ि दै छै आ तैयो नहि डर होइ छै बुझलियै आइ काल्हि के जुगे जमाना ओहन चललै ना कि देखै छियै कोई एक दूसरा पर अथी करे है उहे जकरे ना कि मन है कोई तकरे दूसरा लेके से भाग बड़ा जाए नहीं जमाना आब अब नहीं दूसरा कोई दूसै छै हंसै छै याहा! टन टना, टन न न न न, टन टना। अरे दोस्त गाँव जा रहल छी हम तऽ पैदल जा रहल छी अरे दोस्त गाँव जा रहल छी हम तऽ पैदल जा रहल छी दोस्त गाँव जेबै हम हलुआ पूरी खेबै आ कहबै hello bye bye hello bye bye जाइ छियै बनि ठनि के दोस्त गाँव आइ तऽ बहुते दिनके बाद दोस्त हमरा इन्वाइट केलकै हन कि मनसुखा जल्दी अइहे तोरा एकदम सरप्राइज गिफ्ट देबौ आ यहाँ पर पार्टी सार्टी हेतै आ जेबै आ वैसे भी हम अपना मंगला दोस्तके घरवालीके नहि देखलियै हन देखबै केहन है ओकर घरवाली हँसी मजाक करबै जा रहलियै हन केम्हर है एम्हर है हाँ जाए बुढ़वा से पूछे पड़तै हमरा सिलाई मशीन रिपेयरिंग करवाएं बिल्कुल ओ आपके काका आपके घर के कथी बेचै छहक हौ कथी बेचै छहक हाँ? ओ हमरा बुझले कोनो सामान बेच रहल छहक कनी दोस्त यहाँ जाइ छियै ने तऽ कुछ खरीद के लऽ जैतियै रास्तामे बिसरि गेलियै हम भूल आदमी छियै की कहै छै समय समय पर बिसरि जाइ छियै ले लिअ हँ जाइ छी आगे चौक उक है कि नहि हँ आगे चौक छै कते दूर है कान ज्यादे दूर नहि छै कमे दूर छै आयो काका अहाँ एमरे के छियै आ ये रेट करे छै आ ई कोन गाँव छियै ये हो गया आपको जे बढ़ारा ओ बरहारा बरहारा। बुझियौ हम नाचते गाबते बरहारा पहुँच गेलियै सही बात कक्का पता है नाचते गाबते पैदल पैदल 10 कोस से चलि एलियै सीधा पता है नहि लगलै 10 कोस केना बीत गेलै अच्छा चाचा प्रणाम अच्छा ना वाह अब जाइ छी आगे चौक मिलतै तऽ कुछ खरीद लेबै आ नहि मिलतै तऽ खाली हाथ चल जेबै ये कोन कुटुम सब आ रहल हन ओ, आ जे व्यवस्था केने छी हमर दोस्त सब आ रहल है हम जे कॉलेज में पढ़े छलियै ने स्कूल में हाँ, हाँ। तऽ उहे हमर फ्रेंड सब आ रहल है साथी सब आ रहल है कहलकै बियाह केलही मंगला तऽ एको बेर हमरा भोज भात नहि खेलही एको बेर इन्वाइट नहि केली तें तऽ कहलियै या गेस्ट सबके स्वागत भागत बढ़िआँ से करैके है। कहलिया बाबू व्यवस्था की सब केने छी तऽ सब कुछ व्यवस्था केने छियै माछ मांस सब बनेने छियै आ नाश्ता रसगुल्ला मिठाई जिलेबी सब सब रखने छियै कहलियै हमरा कनियाके सिखा दिहऽ ओकरा सामनेमे नीक ढंग से रहै एहि दुआरे कि कर कुटुम्ब सबके हम बड़ाइ कऽ के लेली हमरा गेस्ट सबके जे हमर बहू एहन है ओहन है समझदार है शिक्षित है पढ़ल लिखल है हाँ। तऽ ई नहि जे सब गुह गोबर कऽ दै अरे हमरा तऽ डर ओकरे में बुझा रहल हन कहीं कोई एहन तोर बात नहीं बीच में कह दे आय ताकि हमरा तोरा नाम हंसात भऽ जाए गेलै कहाँ है कहाँ होतो घर में घुसी आयल ये कहाँ गेलियै मामापुर वाली है एनिया आबै छी अरे खाइ है भरि जा खाली सुतल रहै तते फोक काटे लागे की इधर इधर कहलियै समझा दी प्यार से कि हमर गेस्ट सब आ रहल है दोस्त सब आ रहल है तो ओकरा सामने में कोनो उल्टा पुल्टा हरकत नहीं करिए जैसे हमर नाक कान कटि जाए हमर प्रतिष्ठा खराब हो जाए अच्छा ठीक है ठीक है ठीक आ जे कहबो लाबेला सेहे चीज लै है आ अच्छा। जेना जेना कहबो तेहने तेहने करिए ठीक ताकि हमर नाम नहीं हंसे दोस्त हमर चलि जेतै तकर बाद तोरा जे उल्टा पुल्टा काज करे के होतौ करिहे ठीक ठीक है हाँ। जो अंदर जा लेकिन अखन तक नहीं ले कते टाइम लगा देलकै बाबू जाओ पानी उनी भर के रखो लगा बाप रे बाप नीक नीक कुर्सी जे है दऽ दऽ के टुटलाहा कुर्सी लगा देल हन हौ आँय ई देखा देखा टांग टूटल है पर बैठते तऽ गिरते कि नहि गिरते लेकिन कते देर भऽ गेल अखन तोर जे है दोस्त महिम सब नहीं एलो हन आय आबिते हमरा होते चौको बाबू पर जाके चाय पिए ला खैनी के एगो पुड़िया लेब सेहो खरीदे पड़तै चौक पर से ना तोरा जखनी कोनो चीज होय है ना घर में तो तोरा खैनी आ बीड़ी खत्म भऽ जाए ओ आबि गेलियै ओ बैठू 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 की हाल समाचार बढ़िया छी ना हाँ, बहुत अच्छा छी। की ये चिड़िया हाँ, ठीक ठीक छी। छी अहाँ सब हमरा ताना मारै छली जब बियाह कऽ लेली लेकिन हमरा सबके भोज नहि खेली ताहि दुआरे देखियौ अहाँके इन्वाइट पर बजेली हन निमंत्रण देले खाना पर अच्छा से बात शर्मा कहीं के हम तऽ सुनलियै जे दोस्त मर्दबा से लोग मर्दबा लगबै है का तू मौगी से दोस्ती लगेन छी पता छा छोरियो सब दोस्ती नहीं होय है ना दोस्त होय है ना जो थोड़े की मर्दाबे होय है का हटा दी बात छौरी का है तऽ मौगी है का सबके बियाह भऽ गेलै जेना हमर बियाह भऽ गेलै ने हमरा बहु भऽ गेलै तऽ एकरो सबके सियाह भऽ गेलै ओ बुझलह हाँ ठीक ठीक है, ठीक है। तब दोस्ती नहीं कहियो की हाल समाचार ठीक है बढ़िया छियै ना हम तऽ कहै छलियै कि कथी के पार्टी रखने जे कहलकै आबि कऽ अरे बियाह के बियाह जे केला तो अहाँ सबके कार्ड नहीं ने देलो कोई बात नहीं, घर कोई भर बात में हमर बाबू बियाह करा देलकै ठीक हाँ है हाँ मौका नहीं भेटलै ताहि दुआरे अहाँ सबके नहीं कहि पेलहुँ हाँ हाँ बुझली हाँ होइ छै शादी ब्याह जल्दीबाजी में भऽ गेलै तऽ केकरो कहलक केकरो कहि के रहि गेल पैसा बाबू पैसा टना ए मनसुखा ए अरे तो- तेरी मेरी बाहर निकलो अभी पर। दोस्त हमरा बेटा के दोस्त महिम सब आयल है बाबू हमर दोस्त है मनसुखा मनसुखा है कन इहो दोस्त भेलौ इहो दोस्त है हो ए तेरी मेरी यारी ये दोस्ती हमारी ये तेरी मेरी यारी भगवान को पसंद है अल्लाह को है प्यारी दे ताली अरे सरवा पंजाबी लुक बना लेने छ पंजाब में खोले छी की? हाँ बैगन कमाबै छी ओते हो ठीक है हो ठीक है हो आ तू अपन सुना अपनो ठीक है बैस ने बैस बैग राख जा दोस्त हॉल दल में हम कुछो लेना बिसर गेलिए हो टन टना सरवा बचपन के नटखट के नटखटे रह गेली केकर बैर तोड़ लेली बन है लाल लाल होठों पे गोरी किसका नाम है इसका नाम टमाटर है बुझियो टमाटर के टमाटर है वो हां बैठ बैठ अरे हम सब तऽ जल्दीबाजी में चलि हम सब तऽ कुछ कहाँ नहीं गेलियै? बनेलियै कहलियै कथी ला के कथी के बाबा पार्टी बनाली? रखने के ला बोलबैया ताहि दुआरे अरे वाह एनिया दोस्त हां अरे ये दोनों नहीं चिन्हली दोनों क्लास साथी अरे वाह हेलो हेलो इधर जाओ कहली एकरा सब ला पानी लऽ के आओ बुझलिए पानी? हाँ प्यास आल है दूर से चलि गेलै तऽ ठंडा ठंडा पानी लऽ के आओ। जल्दी अच्छा। जल्दी जाओ। ठीक छै तब दोस्त जा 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 हेलो हम मंगला के बाबू अरे तऽ बाबू छै तऽ हाथ छोड़ के बात करू दोस्त हम छियै तू छा दोस्त हम ना हाथ मिलेबै हम पर चले दियै अपना पर चले दियै है तऽ दूर से बारी परिचय छियै दूर दहा से। लेकिन दूर से दहा ना दोस्त हमर हाथ मिले बैठा ना बैठ हम इधर ना बैठ तू उधर जेब हाँ हाँ कोई बात नहीं इधर बैठिए इधर बैठिए कैसे सब जगह हेलो हम मंगला के बाबू देखिए, बाप रे, अच्छा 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 जी जी नमस्ते नमस्ते बैठू बैठू इधर बैठू दिमाग नहीं तोहर काट कर दिमाग नहीं बुझा इधर बुझा मनसुखा ए पर ए कुर्सी पर आ। ए कुर्सी पर आ ए कुर्सी पर आ वहाँ हेलो हम मंगला के दोस्त हम मंगला के बाबू की हाल है दोस्त सरवा के का लगतो तो दोस्त हम करै छै। दोस्त लगेगा तुमको हम दोस्त लगेगा नहीं दिल्ली में पंजाब में ना बैस- बड़ बुजुर्ग के दोस्त हेलो फ्रेंड बैस- को। बैस- बैस। तोहर बाबू है ओहने हम बाबूए हुए। तार गेले मामापुर वाली, ये मामापुर वाली। अरे कोई बात नहीं, धरफराई की कोई बात नहीं, हम सब अरे धर फरे भाई के ना। आबि गेलियै, आबि गेलियै। पिउ पानी, पिउ अहाँ सब। बहिनी के बाल्टी में पानी लके लिहन, बाल्टी में पानी पीते गेस्ट और कि गिलास में जग में तब ही पानी। ओ हम बुझि गेलियै केना पीते। बुझि गेलै? हम बुझि गेलियै। हुआ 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 हुआ। बाप रे बाप, बाप रे बाप, अरे दोस्त, हुआ। अरे ऐ, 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 भाभी श्री। ए ए जानवर का जानवर धिया पुता, आय ई की करे, ई की करे छी अहाँ? अरे ई की कर रहल छी मतलब? अरे इहे ने कहलखिन ना कि जब पानी नहीं कोई पिए तो हुए हुए करे है तो पानी पिए है। बुझी बुझी। मन में हिस है जे पानी नहीं पीता, हुए हुए करबी त पानी पीते। ए उ त गे दुआई ना कहै छली अहाँ के जे गे कहिया ना पानी पियाबल जाइ है। इंसान आ जानवर में तोरा फर्क नहीं बुझा रहल है, ई सब अरे इंसान मम्मा। है जानवर नहीं है कर। अरे हमरा त बुझ पड़े अहाँ बोला के हमरा सबके बेइज्जती कर रहल छी। जा, नहीं जा, ना, हम सब जा, चल जा, चल जा, चल, जा, सही ना जा, कहै जा, छी। अरे ई बात भेलै, हम सब माल महिष छी कि पानी त कहुआई होय अरे करैया। कहलिए पानी दै ले त उ मेन बात ये कि गाय के महिष के सब दिन पानी पियाबे चले ले ना त उहा बुझल कि बाल्टिए में अरे पानी ऐसन पिए है। आदमी एते भी बेवकूफ नहीं होइ छै कि आदमी के गिलास सबसे एहिमे जाते सबसे बाल्टी बात पानी। है ना ओकर बहू के दास अखनी केन बजरंग वाली सन के। मुझ मुझ। अरे पता है, पता मनसुखा अही दुआरे मंगला अपना बियाह में अपना सबके नहीं बोलल के घर वाले नहीं बोलल के हम कान मानो के जाके अरे ओहन बात, ओहन बात नहीं, नहीं नहीं, है। एगो चीज हमरा पूछे दिया मंगल दोस्त, कि तोहर घर वाली रामायण में काम करे छौ की? हाँ, ई हनुमान जैसा दुख बनल। हम ना लिपस्टिक ना ऐठा में पूला लगाबै छियै, हम थुंदल लागे थाती। अरे चल। अरे अहाँ गलत लगेने छियै। बस पानी पी ले। अरे अरे बहुत बड़ा बेइज्जती, बहुत बड़ा बेइज्जती कले। हे हे दोस्ती नहीं है, होना लेकर ये दोस्ती नहीं, देखो देखो ये दोस्ती नहीं। नहीं दोस्त, तू तारू हम की समझ के आयल छलियै, की भऽ गेलै यहाँ पर? ले सब सब गु गोबर भर दो, सब गु गोबर कर के तोहर बाऊ सब गु गोबर कर दे दलकौ। एकरा छोड़बै। बाबूजी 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 बाबूजी। बाप रे ससुर लगतौ। बाप रे बाप। आय या तो लेके अतरी हमरा बहा देत, पेट में के अतरी बाहर कर देत। आइ जते मसाल दे दे पचै जाइ है, आइ ककरो हम मारल जा। गर्दन में तो तू ढोल बांध देला हमरा, अकलेल ही बकलेल ही सब तू बियाह करा देला, ऊपर से बाल्टी में माल त देल। हम कहलियै रे ई बात के कहलको के? तोर के माथा कहलको? ने कर देलकौ। बाबूजी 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 तलते दिलाट में पानी ततला न देबै, दोल में देबै। देख देखियौ रे ओहि दिना जे यहाँ गाय के पानी गिया गिलास पीबैत रहियै, आइ त उ ना मना यहाँ केने रही जे गाय के पानी बाल्टी में पियाल जाय, हुआ हुआ कयल जाय है। आइ देखै छियै, देखि देखो नाक नाक मुंगरी करे ओही हाथे खेते, ओही हाथे सबके खाना देते, ओही हाथे खाना देते। की करू हो बाबू, एकरा अपने हमरा के नाक मुंगरी कऽ कऽ खाना बनबै होतै। एकरा से परेशान भऽ जाइ छै, एकरा हम नहि रखबा जाइ छै, एकरा नहीं हम देन। बाबूजी में ना ओहि दिन मां दाइ दे पिठा चलते ले ना फिर ध देलियै ले नाम ना बाप रे नाम ना बाप। ताहि दुआरे तब दी तेती बनल गाय चले। के पेशाब ओहिमे डालि देलकै। एतबे ने नाक से जे पोटा के तऽ घी के बदला धऽ देतै, भूजि जेतै। हाँ, धऽ देलियै। तोरा नहीं रखबा। बाप रे बाप, हे भगवान, हे भगवान। बुझियौ दर्शक बंधु, हमरा बेटा कपार में केहन जे ओकर कनिया बथा गेलै। आइ बुझियौ अलबत्ता के कुछो नहीं मालूम है की करे के चाही की नहीं करे के चाही। बुझियौ त आइ ई कुटुम के ले बाल्टी में पानी दिए ला एनो होय है का? अहीं सब कहियौ त कुटुम तऽ एनाहिते भरे के भागि जेतै। ताहि दुआरे कहै छी अपने सबके जे गलती अलबट्ठी केलकै हन तेहन काज अपने सब नहि करब।